लगे अबे कतऽ जाइ छी रे सब चीज कए देलियो हम टेंशन नहि ले आब जे छै से हम चाय पीने आबै छियो आ पान खेने आबै छियो चौक पर सँ चौक पर सँ हँ आ देखबै जे अथीमे जरे सब मकान के काम लेलकै ये भनुआ बुझली हँ तऽ ओहिमे जे अगर काम भए गेलै चौक पर बोलेना छै ओहिमे जे अगर काम भए गेलै लगातार एक महीना काम हेतै एक महीना काम हेतै नहि बेसी नहि बेसी नहि बेसी कहुना तऽ 15,000 टका कमेबै ओहिमे हँ आ दैया के लहरा से नता आयल छौ तहूमे नतो पुरि लेबै बुझली आ तोरा जे छै से घर परिवारमे जे जहाँ घटल छै सेहो भए जेतै तू टेंशन नहि ले आबै अरे ओ छौड़ा स्कूल के मांगे छै रे लक्ष्मी ओकर टेंशन यऽ काल्हि लगतै छौड़ा के पैसा सबटा जमा करै लए दे देबै तऽ रह ने छौड़ा तंग करै छै आबैत रहै छै छौड़ा धए कऽ नाक मुँह धुनैत रहै छै खेबो नहि करै छै बैग पटकै छै जूता पटकै छै हैं छौड़ा से बेसी तऽ तोही टेंशन लेने रहै छी कपार पर कऽ। टेंशन हेतै ने। स्कूल में आए नहीं काल्हि काल्हि नहीं परसू परसू नहीं छेरमा दिना तऽ देबे करबै ना मास्टर मानतै स्कूल मे फीस मानै छै आ गरीब लोग छै तऽ मानतै ने स्कूल नहि बुझै छै मास्टर गरीब आ धनी ए मास्टरिये छोड़ा देबै हम फेरी तोरा बापो शौक हेतौ मास्टरी छोड़ा कनिया जा ने, तोरा- सएह बाजै छी कनिया दूरा चिन्हार नहि छै हमरा हमर ठेकेदार जे छौ ओकरा मामा के बेटा छै से स्कूल के अध्यक्ष छी तऽ अध्यक्ष छै स्कूल के तऽ तोहर मामा के बेटा ओकर जा मन तऽ सएह कए देतै हमरा ठेकेदार के मामा के बेटा ओ बाबू हम पावरफुल नहि छी तू टेंशन नहि ले आबै छै हमरा ले लिह पैसा रे कहिए कि हमरा ओहि छौड़ाके फीस लगतै स्कूलके सरस्वती पूजा छै चंदा लगेना छै 500 टाका मांग लिह ओकरासँ टाका कहिए हम सजा देबौ काम कए कऽ एकटा टाका घरमे नहि छै एते टेंशन हमरा भए गेल यऽ फेर आब ओ आबैत हेतै कहतै लागे पैसा ला ओकरा फेर मास्टर एकदमसँ टैक्सी हर देखेना हेतै मांगना हेतै टाका फेर एतै स्कूलसँ हमरा फेर तंग करतै फेर हम आब ओकरो कहलियै रो पैसा नाना आब यऽ नाना एतै कि फेर ओ छौड़ा स्कूल जाय बगत हमरा फेर नाक मुँह धुनतै एकदमसँ धए कऽ हम की करबै हम हमरा छै नहि एकटा टाका जे हम देबै महा टेंशन एहन ठठेर बाप हम नहि देखने रहियै दादी के हँ पैसा दे स्कूल को फीस से स्कूल में बहुत प्रसाद बने से तो प्रसादो लागी अबू पहिने पैसा हेतै ओरियान तब ने देबौ सरस्वती चन्दा तऽ प्रसाद प्रसादके बात अखने हटा ने एकटा टका हमरा नहि छै तोरे टेंशनमे छै बापोके कहलियै रो ककरोसँ लए कऽ दियै कहै छै आबै छियै गेलो हेबे तऽ लए कऽ एबै ने तऽ देबै से कहै छै गरीब आदमी महग जीवन गरीब जीवन बुझलिही ने हेबे जाइ छौ बाप तऽ हे ओकर बॉल ओकर सिमंटी सानैत रहै छै बेलचा चलबैत रहै छै ओकर ईटा धोइ छै ओकर ईटा दै छै ओकरे हम की करबै ओहो तऽ छै रहै छै ओही जोगारमे तो छोड़ दे हम नहीं पढ़बे तड़बे छोड़ दे नहीं पढ़बे हम, रौ छोड़ दे कहुना कऽ छोड़ दे। गरीब जीवन छी रौ मुदुसा पढ़ि ले एकटा तऽ हेबे पढ़लको तऽ बेलचा रौ, लक्ष्मी रौ। स्कूल में सब अथी करैत रहै छै हमरा कथी भेलो हला कथी लए करै छी अरे देखै पैसा छी ओ छोड़ा के देलकन सब पैसा हम एटने करत छी परसुए देलियै आ तू जे आइ तऽ मास्टर के फीस दए देली तऽ चंदो दए देली तऽ रौ तू जे नहि दै छी आइ बाजलो ने स्कूल में मास्टर कथी चल तू कहै छौ चल, ने पैसा है? लए कऽ चल अरे बा हे आइ कहुना कऽ जो बाबू नहि, हम छोड़ दे- नहि आइ जेबै, बाप स्कूल दिए नहि तो जेबै। पैसा लए कऽ हम नहीं नहीं जेबै स्कूल तिस्कुल काल्हि खिना बरे अपना से कहिए कनी मास्टर के मास्टर बाजै छै नहि मानै छै काल्हि हम दए देबै सरस्वती पूजा के गिन के दुई दिना रहलै कहिया काल्हि दए देतै आइ ओकर बाप एतै कहना छै भाय लए की करतै गेलै या मकामे खटै लए आ या ओ बल अंड्रेस सीमेंट में जाइ छौ? सानै लए ईटा उठै लए गेलै अंड्रेस में जे जाइ छै से कोनो बात न डरेस नहि रहौ तोरा आप छोड़ दे हम पढ़बे न करबे छोड़ दे नहीं देबी पैसा हम नहि छोड़ दे पढ़बी तऽ हमर की हाँ, लेबी छोड़ दे, नहि लेबै तऽ अपने छोड़ दे। भविष्य खराब दऽ दे बाप नहि पढ़लको लिखलको तऽ बेलचा पकड़ना छौ ईटा उठबै सर, स्कूल में हमरा अथी करैत रहै छै। सानै छौ बॉल गिट्टी पढ़ स्कूल में सर हमरा अथी करैत रहै छै हे कथी भेलै रे ना कथी भेलै रे अपना पान गाछ दही रोपि ने। देली हँ हँ? फिर अगर सरस्वती चंदा दै न सरस्वती के पूजा लग गेलै चंदा नहि देलियै फीस नहि ए देलियै। जो ने कहिया ताहि दुआरे कानै छै आब बेग और ए फेंक देलकै। पौरका घिना देना छै तऽ आबि रही तऽ पूजा वएह कहै छै देली पौरका खिना देबै तू देली तऽ हम परसुए देलियै ओ देलकै तब ने देलियै ओ ई छोड़ा दो तते सनकाबैत रहै छै जे सनकाबैत कथी अरे गेलै पान लगा लेलकै गसड़े सामान के किने में एबरी हो तऽ एबरी ई पैसा देतौ तब ने देता है सब चीज किने ल ठीके तऽ कहै छै ओ बेदरा चल स्कूल में कहै छै पैसा नहि दै तोर पापा आर कथी करै छौ पैसा नहि दै छौ अते कए टका लगै छै रे काल्हि छियै कते 500 जो गया में सरस्वती पूजा नहीं करबे घरे में करबे जो हाँ हम घरे नहि मे जो, करबी। हम पढ़ै पढ़ै छै अरे दुश्मन अरे छौ तऽ दै ने पाँचो सए दै ने सब दए देने छै ओहि बेदराके मास्टर जे छै बाइ छै ओतऽ ई विद्यार्थी बेदरा एकरो ने लाज होइ छै दाना ई देबे करतै दुश्मन छोड़ाके पीड़ा के देतै नहि देबै हम जाइ छियौ नहि पढ़बै 100 से हेतै रे 100 से केना हेतै नहि हेतै 100 से सबके लेलकै 500 के चंदा 500 ने लगेना छै हाँ। फीस पछाड़ियो देबै हाँ कहि दिअ मास्टर के की आब की करबै गरीब लोग आब काम नहि करै नहि छै। नहि पढ़बै तरबै छोड़ दै छी है, छोड़ दै एक एक कथी में मारिए देबो स्कूल में सब हमरा अथी करैत रहै छै से नहि देखै छै दै छौ दम भर ने आ कॉपी जे टाइम टाइम पर नहि कीन दै रहै छी तऽ कीन देबै अरे तोरे बाप कीन दे जा तोरे बाप कीन दे जा ए ठीके ओकरा कथी लए कहै छी तोरे हम बाप रहै कीन छी दै एकरा छौ। हम रहै छी एकरा संगे तू बुझबही। एकरा पर दै छै तऽ ओ सुनै ई छै छोड़ा दौड़ा जे लगबै ला आबै छै जे आइ केना रखबै तोरा पान नहि छोड़ा छुटल देलकै पैसा हमरा देलकै कथी कहै छै स्कूल में से नहि एकरा मुँह में पान भेलै भए गेलै स्कूल में कहैत रहै छै तोर पापा कथी कहै छै पैसा नहि देलको एते दिन भए गेलो पैसा जे देने नहीं जाओ काल्हि आयल तऽ छियै पूजा के देतै पैसा अरे दही ने पैसा चलि जेतै बेर भेलै छोड़ा खड़ा भेल छै तोरो बाप एना देबो तऽ स्कूल में तऽ स्कूले से निकालि देतौ ले चुप रह दै छौ सब स्कूल में कहैत रहै छै पैसा नहि दै छौ नहि दै छौ कथी करै छौ काल्हि होइ छै ले पूजा चुप रह दै छै पैसा तू नहि देखै छी एकटा कमेनहा तोहर फीस तोहर चंदा एहिमे ओहिमे कम खर्चा होइ छै ले जाइ अरे ला। आ तोरा कह दै छियौ ए, अगर बढ़िया से नहीं पढ़बी ने तो अपना संगे ईटा उड़बै ले लेबो हम। हाँ बढ़िया से करो से मतलब छोड़ो हाँ ओकरा सब नहि लऽ जो खटर खटर नहि कर बेग ले जो आ सरस्वती माता का कह दिए हमरा अगर विद्या नहीं दिलाए अभी देवी ने पोरकार राम पूजा नहीं करबो हाँ कहि देबै हम प्रसादो ला के अबू हाँ अच्छा ले जो ले जो खूब खुशी रह निके रह जा रो खूब ध्यान सब जो पूजा पाठ करिए माता 50 सरस्वती टका के। और छटपटिये एक खेबै गरीबो के ओठमा। दुख पूजा करिए जतो तक ई मांगैत रही तखन देलकै हमरा 5 टका देलकै कहीं 30 ना टका कहीं ना पाँच 50 टका और एक्स्ट्रा चार्ज छियै कहीं ना 50 टका और दे दे अरे 50 टका और कनी 50 टका तू दे ना क्या पूछ लेबी सब को हाँ छोट वाला भात ने लेबो कखनी भूखले रहै छै स्कूल में नहीं जेबौ हमे एगो टिफिन ला के जा हम एगो ओ नहि जेतौ ने तऽ हम नहीं नहि दे तू दे हम तब जेबौ नहीं पैसा जेबौ नहि छै आब नहि, ओ नहि 500 देलको बाप जो ने दए दे चंदा चल ने वही दिना मकाम मकाम करे ला बजी तोरा दे देबो लंच बेर में नहीं, हम नहीं जेबौ ले तोरा दए देतो हाफ टाइम में आबै छौ बाप काम करे कहै छौ 50 टका काम करे तो 100 टका ला लियो जो जो लेने आबो ले जो आबै छौ जाइ बाप छियौ तब। हाँ ले जो खूब ध्यान से पूजा पाठ करिह ले ठीके छै सरस्वती ए, जोड़ा माता ने कमे। कहे हमरो विद्या दे गरीबो के मैं ई झोड़ा कमेसरा के बेटा झोड़ा के बिगाड़ देलकै ऐ साथी छै तऽ बिगाड़ि देलकै केना कऽ ओ बदरा की बुझै छै? ए बिगाड़ि देतै कहलकै संघर्ष से गुण आठ है संघर्ष से गुण जात आ से ओ चोरा कि ना फुसराइत करै छलै आ बाँस हाँस मिश्री एके जात बिकात भरि मुँह खोचि लै छै बाप बाप धिया पुता लोग खुशी से जाइ छै परीक्षा दै छै हैं पढ़ो पूजा ले। पाठ छियै पटे रे पटे नहीं पटे रे पंजाब दे दे ना जहिना अपना भेल अङ्गड़ भङ्गड़ तहिना चाहै छै बेटोके अङ्गड़ भङ्गड़ नस भर भरंट कए दी दिमागके ओकरा तऽ पढ़ेबै नीकसँ अन्तिम समयमे जीविका खेत छै ने 2 कट्ठा बेच लेबै बापे जकाँ हेतै जहिने हुनका तहिने गचा आ जहिने बाप तहिने बेटा बनबै लए चाहै छै बकलेलहा हमरा नहि ओकरा थोड़ा पढ़ैमे चलेसगर छै ओकरा पढ़ेबै कहू ने तऽ ओकरा बी एड तक पढ़ेबै हम बी एड करेबै लोग खाय ला जेबै काम करे ला ओकरा काटि कऽ खायल नहि होइ छौ हमरे भरोसे रहै छी एकटा मौगीके जा एली नहिरा हमरा तंग करै छी ओकरो कहलियै कनिया हे चलि आबिहे 4 दिन रहिहे चलि आबिहे हमर माय बेमार पड़ल छै फोन के जे मायके ले जाइ छै धरान विनाटनगर दरभंगा या पटना ओतबी भरि साल करै छै हँ ई नहि होइ छै धियापुता हमर पढ़ै लिखैए घरमे बुढ़िया रहै छै ने माल जाल खेती बाती आ 4 दिन भए गेलै, एकरा हम पठबै छियै लाबै लए सरस्वती मैं गे पूजा। फेरो कोबिये तरकारी करली गे। तब कथी करबै? आइ काल्हि कोबी आलू छै तऽ कथी करबै? आ माछ नहि ली? नहि, माछ ताछ हम भरि सरस्वती पूजा नहि लाबै।